चाची हम भी चले अपने बाप किया के लाइट में बिहाल बलि जल चल चले बाप ले आम के तो पता लागल हेतै गाछी में। चाची एक बोला आम बिचबै हम my के देबै कब चाल बना ले चालो बोल के भैया चाल चतल पतल कलू है हई हई नाम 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 हई हई आम बिचबै नाम नाम हई हई सब आम बीच लै छियै नाम नाम सब आम बीच लै छियै दाइ दाइ बीच लै छियै तारे कोइ नहि एखन छै नाम नाम ओकरा अचार बनेबै। माय कहलकै हन आ प्रेमसँ बीचके आन बेटा अचार बनेबो आ कसौनी आ फेर धाइ धाइ एक साल तक खाइत रहू तब ने एक बोरा बीछ लै छियै। जे पूरा गाछीमे आम बीच लेबै हले तोल पहिने हमार छियै गाछी तोहर छुड़े छाल तोरा बाप के लगा तोहर बाप के छुड़े हो छो ला नोटिस कर दो ये छाला ले तोरा हो छुट्टी दे हट हट आ या कथि बनी ले चल बनी छाल सबटा बिछले तक पहिले आबि के हां छै ने बुझि जा छाल के देखि त हम ला कनी लेट भ गेलै ई छाला आबि के सबटा बिछले के ये छाला अखला आधा बोली भ गेलै हमरा एतबे भेलै नाम नाम हमरा आधा बोली भ गेलै नाम नाम हमरा आधा बोली भ गेलै। ले चला ले ले कखन ली छै आधा बोली आम बिछ लेली आधा राति में एलियै हन तो ली पाई ई आदमी है के जानवर है छाला आधे लै छै आम बिछला ले अकला आधा बोली आमो भ गेलै आ हमरा कमे भेल ना करै छी लुच्ची क दै छै ई छला काम ले चला ले ले लुट ले ले चुने चुने चुना ले की भेल की भेल एले एले जा की भेल कहलियो बोरा छोड़ दे पहिले बात कर ले। अरे बोला कहाँ पकड़ने छै एगो एगो बात कहै छै कोन कोन आम बिछली? कलकतिया छै मालदह छै बिज्जू छै है एहिमे सब रंग के आम छै है की करै छी? आ बम्बई ने बिछली? बम्बइयो छै। देखाइ ने देखाइ ने देखाइ ने देखबी की देखाइ ने देखै छी ना पूछ लै छी कने दुखी ना देखै छै एगो बम्बई लेबो खाली खाइ ले ले रे बोरा में ए ए ए लुच्ची ए लुच्ची लुच्ची हमर आम छी छाल ले त अखन नीचा मे कालै छी हम तो ले थोलबा ले छी लुच्ची लुच्ची अरे छोले रे तू हो चुकी जे हे चाला भाग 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 क्यों चली रे चाला रे त हम तोरा बोला में छै थोलबा ले छी तू हमर हमर पर के गे आधा बाई से हम आम पर के छै सरवा मुंह फोड़ दे मुंह सरवा खाल तोहर तोहर हमर आम ने किछ गे तू हमर आम ने खोल सरवा तू के तो भाग को जो हट के लय ले सुन हसना हम कपाल फाड़ दे सब आने खाल तोलो कपाल फाड़ देबो अखन दे गाय से हम पिछला दा गाय से आ तू भाई के तोरे लागे छल छला हम तोला बोला में छल लियो क्या जला हमरे छला नीचा में का तोरा चल छुरे तू के भाई ने सरवा तू के बिजली ए आ गई ले आ गई ले आ गई ले आ गई ले आ गई निकली बतियला छाल हमला छै तब छोड़ दे मुंह के नकबा छै चेंज कर दे नकबा छै चेंज कर दे ए आ गई जोर जोर लगा ले तो लियो छला मन ए कपाल फाड़ देबो तोला हम कपाल फाड़ देबो छाल ले त ये जो बियाह गइला जो न जे जो न तो पते वो सलवा तोरो नहीं गैर फाड़ देले त पेड़ की छाल त आबि जाइ है फलिया फलिया लवाबै सोना जतै के जे जे गइला बापो के बजा लिया दादो के बजा लिया आ नानी गाँव छै नानो के बजा लिया फलिया लेबो छला छाल त हमरा चिन्हलक नहि के बुझै है एहि गाछी में छाला हम बिछी आ ई छब छै पहिले आबि के बिछ लेलक छाला अइहा हम यहाँ गाछी में छियो आ छाला फलिया लेबो। अमुआ टिकुला बाके आयल छै महीना आ सब लोक आचार बनलकै हमर छै कहीना। अमुआ टिकुला बाके आयल छै महीना सब लोक आचार बनलकै हमर छै कहीना। बेटा हमर आम बिछ के लाउतै अचार बना के सैया के पठाइबै ना, हम अचार बना के राजा के पठाइबै ना। गे दाइ नीक से मिरचाई के सुखा लै छी आ मिरचाई के धानी के आ करिकबा गोट वाला सरसों के सबटा के मिक्स क क आ खल में थकुच देबै नीक जिका। आ हमर बेटा जे आम ल क अइतै बीच बीच फाड़ि फाड़ि क फाड़ि फाड़ि क अचार बनेबै, मसाला नीक जिका भरि क सब कोइसँ नीक अचार बनेबै। लेट बनेबै लेकिन नीक बनेबै। हाँ बेटा की भेलौ रचना कैला करै छी? आम कहाँ पटे गेलै, ये छीन लेलक आम। आम छीन लेलक? मसमतिया के बेटा चुना लल। अब मसमतिया के पोता है रे, पोता मसमतिया के, ओकर पोता आम छीन लेलक तोरा सँ? गे my गे my, वन जनवा जलमल के ई मजाल कि हमर बेटा के हाथ से आम छीन लेलक उ, ई मजाल कता है? है कत? उमरे जे उमरे छै। चल आई देखा ओकरा, देखा नाती के नहीं हम गांधी पढ़ल तो तोरा पट्टी वाली नहीं हम। खौका के बेटा सब हमर चार चक्के के बेटा के मारल हन, कोन कुत्ता पोता के छाती के बाती हम तोड़ देबै। चल ना कनी। अरे रे तोरा चार चक्का भूली के भैंस के दूध पिया के हम ओते चार चक्के बनेने छ कैला कैला बनेने छ, छाती पर लात देख मरमराता दी के हमू मारली, हमरा पटक देलता पता आ गेले। रो बाप रे, एकरा पौधे के बीमारी त जन्मे से जन्मे से पौधे के बीमारी है कि जा कोई कुछ कहे त पाइ दे फटाक से नहीं। अरे तोर साथे हम पारासन के बनेने छियो कि जो के तो मार खाने चैलो। आय भो गेलै आधा बोलिया हम मत मत के चाल बना दे। रे बेट खौकी का बेटा, रे बेट खौकी का बेटा, रे रे मसमतिया के पोता किया मारले हमर बेटा के, किया मारले? अधरतिया से हमर बेटा आम बिछायल हन, जखनी आंधी तूफान आयल तखने से आ से तू छीन लेलही मार करे, से तू मार के छीन लेलही। छोड़ बोली बहिनी, छोड़। आय हमला तू मारबी? आय रे नहीं मारबा हमर पारा के बेटा के तू सुता देले तोरा। किया नाचल खोला कि नहीं? छोड़ नहीं तोरा बेटा छै हम छीन लिया। हम छोड़ के छीन ये हम त गाछी में के बेचलू, गाछी में से बिछले हां हमर बेटा के तू उधर के हम अथी के लिए। हां फेर देख हमर बेटा के भोरी में उछल के तब तू कहना बिछ लेलिए आम तोहर आम तू तोर बेटा किया गाछी में बिछला को? हां किया ने बिछ तोहर बाप के गाछी हो नहीं बिछतै? अरे हमला दी याद के है, जय जय बैला बिहाल उते ओय ओय बैला हम बिछे नहीं। मैं अपना पटक के लिए तोहर दिया के गाछी तोरा लिख देना। हां तोहर दिया के गाछी तोरा लिख देना। हां मार ले मार अखन हम छियो, छाती पर लाग दे, छाती पर लाग दे। तुमने अकेला के तू हमला मारबी? फायर तो बना तू आदमी मिल के मारबी। रे मारा छाती पर लाद दे, मरमरा दे ना, छाती पर लाद दे। साला कंते हम दादा दादी के बजा कानबो कल बाप तोला दिखा देबो। सुन मेरे बेटा के चाल मार देबो हमला बेटा कथि कर? अरे रे बाप रे हमर बेटा आबै त लग जा लगा ले और मारबे, और मारबे हमर बेटा के, और मारबे। खौका के पोता कहीं के बेटवा कहीं के बेटा हमर बेटा के मारने छल। चल आब गे मुगी गे आम दले ले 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 आनो ले ना ले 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 हमर बेटा से केना छीन छला, छीन लेलियो आ छीन सकबे त छीन के देखा दे। एक मुगी हमला आतंकवादी ना बना, जकर ऊक ने तकर फूक भारी कहे नै छै, जनम के ठारे भेल सोरी घर से निकलबे केल आतंकवादी बनो। मुगी गे गे तोरा नै पता छौ कि हम जात पर नुका के छिलना ता रखने छियै, आई काल बात छ परिवार के भुन भुन देबो। दु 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 ए 10 रुपया वाला बंदूक हम अपन बेटा के कते खरीद देने छी दुर्गा पूजा में, कहे ना है घर पर खर ने कान पर बीर कुत्ता कहीं के। जो मगी जो तोला तोला पाला बेटा के ताल गेट पर ल लेलियो, जहिया पकड़ा जेबे ना तहिया तोला बता देबो। की बुझै छी अखनो हमला छा धुल में गाछी छै बिजू के, तोला सबके त हम देख लेबो। देखली केना बलगरी से आम छीन के लेलिए हम दम लगा के। आय आ तू वही ल होगे छला पदे छले रे, खाली परजी जी का भर बना खाइ छ, भर बना खाइ छ, देह में कनको हुब्बा नहीं हो, दम नहीं हो कनको। अब देख नीक से चीर के अचार बनाबै छी अचार, आ कनी तोरा नानी ल पठा देबो, आ कनी मुसाफुर वाली मौसी ल, आ तोरा बाप ल कनी पठा देबो अचार हम, बुझलिए? फोन केने छलु ने? हां तोर बाबू फोन करले केने छलौ? अरे तोरे बतेलिया? नहीं हम बतियले ने। बढ़िया है। आ लेकिन एकटा बात कान खोल के सुन, जतो जाय छी ओतो से जे मार खा के चलाबै छी कथि रे? अहिला तू ओते खाइ छी हिया अहिला? हैं मैं हम मरलिए ओकरा। तोरा पता नहीं अगर खोद्धा खानदान से तू अथी छे, अगर खोद्धा खानदान के पोता छे तू, आ कतो से मार खा के तोरा आबे के नहीं हो, बुझले न? ठीक छै मैं। हां आब जे कतौ कोई मारतौ तो जहे पहिए जेहा सामान पहिए वेहा लक कपार के भांग दिए। जे होते केस फौजदारी से हम देख लेबै। रे 7 कट्ठा कथी ला है? 7 कट्ठा बेच के हम केस लड़ लेबै, लेकिन तू मार खा के नहीं अभी, खाली तू मार के अभी हम मार के तब देख लेबै सरधुआर के कथी करे है के, बुझले? ठीक छै मैं। ठीक छै ठीक छै। हैं खाली चट चट छिपा खाइ ले मत रह। ठीक छै ठीक छै ठीक छै खाली एतबे करत, मार खा के चल आबे जहां से तहां से। मैं खाना नहीं बनले मैं। कहाँ बनलिए खाना? चाउरो तो नहीं नहीं है घर में रे बेटा रे। हट कनी पसारा जा, चाउरो नहीं है घर में। ऑटो जाए के छले आम के भात क दियो, आम के भात क दियो। हैं कोना ना आम के क दिते कहलियो कोटो जाए के छले यो। चल तक जो त घर में से बोरा लाता एगो कोटो जाय छी चाउर लेबै छी तकर बाद खाना पीना बनेबै। बोरा में हां झोरे ला ना, झोरे लो। हां ला ना के दाई के दाई जाइ छी हमर से चाउर लऽ के भनसा भात कऽ के खा लेबै, तकर बाद मिरचाई के धनिया के कुटि कऽ आ कनिकबा सरसों के आ मसाला सबटा बना कऽ अचार में भरि कऽ नीक जकाँ बनेबै हम। लै ले ले। अच्छा चलो अयबै तऽ खाना पीना बना कऽ तब अचार के हम नीक से बनेबै। चल चलू तऽ ला ला झोरा ला, चल चल जल्दी। गी मुगी तू हमला छे पंगा लेली ना, अब देखिए आगे आगे की होई हो, दिखा दे छु अखन तक कहानी छुलिए भेल। दिख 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 कोई नहीं, अब तो मजा आबि जती, ओ मजा आबि जती। मुगी तू सबटा आम हमला छे छीन के आ तो अचार छीन के रखले। हां नहीं आम रहतो नहीं अचार रहतो, सबटा उठा के लोक भाई। कोई नहीं छे, जल्दी छो। सुन रे डीलर बा तोरा मुँह में होतो घाव रे, सुन रे डीलर बा तोरा मुँह में होतो घाव रे, आ सूरा वाला गहूम देले कंकर वाला चाउर रे, सूरा वाला गहूम देले कंकर वाला चाउर रे। 3 महीना 3 महीना आ 3 महीना के अनाज खेले ठीक नहीं होता, आ गरीब के साथ भी तोरा नीक नहीं होता रे। 3 महीना के अनाज खेले ठीक नहीं होता, आ गरीब के साथ भी तोरा नीक नहीं होता। गंगा पोता डीलर बा 3-3 महीना के अनाज खा लैया, खा लैया तब जाके 4था महीना में दै है, वो हमें सूरा वाला गहूम आ कंकर वाला चाउर रे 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 झाड़ा पीरो में देखी तो चाउर बकरे तोरा हगाय लगलाओ, आ हगाय लगलाओ जे कुछ भारी भरकर पड़े दे पति हगाय पदाई लगे। चल घरे हगिया, चल चल घरे बारी में झाड़ा फिर ले जा, टेंट में बो जेते ने आज अपन मुता के पोता। चल चल कने कन बर्दाश्त कर, चाउर कनी चल धो दिया। हैं एक तो कते मुश्किल से चाउर गहूम मिलल हन, आ वो चाउर के सोचे छी हमरा पटक पटक के फेंक दो। चल तू बैठ जात के राखो के तैया एकरो साल के हम परेशान रहै छी। हाय गेलिए हाय गेलिए में हाय गेलिए हगल कि नै राख दे छी ना, हमने तो पटक देबो मैं। छोड़ चल घर धो के तब जे गाछ में झरा फिर चल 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 जल्दी कुत्थे है ते चाउर में कुत्थे है के चल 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 ना चल ना कुत्थे छे आय चल निक जी का गिरा नहीं दिन चाउर के बोरी। ये रास्ता पर राख देलकै से नहीं के चाउर के बोरा गुड़का देलकै। अच्छा के रास्ता पर राख देलकै कोन टुनकी बा टुनकी वाली। आय रे बाबू रे छोरा अपन छिटा तो नहीं छै ई, केकर छिटा तो राखल हमरा की पता, दुनू मेरा त गेल छले नै। टुनकी वाला कहीं कने तन पकड़ी बोरा पकड़ चल उठा आलू खा देलियो। डार पादर टूट गया, डार पादर टूट गया। बुझा रोड में घुसकावे पड़ते हैं अचार के। के दे गे आम को तो गलाए, अचार को तो गलाए गे माई के। ओ मैं आम नहीं छाय अचार हम कटे से कत गलाए। बाप रे गई मैं गए गदाई गदाई के कत गले कटला हा भंगला हा अचार हो बाबा सबटा आम सबटा गायब हो गलाए। गदाई गदाई हम की करिए की करिए। सब जगह फोन कर देलिए, सब जगह फोन कर देलिए कि हम बेसी के अचार बनाबै छी सबके देबो के दया गे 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 कहलिए कत निक से मिर्चा यार सब कथो दे के हम मचाई मसाला भरि दे। ये जा रे जा रे जा रे तू किया करे छियै जरा लागि गेल बे। बाप रे हम कहलिए अचार हमर चोरी भगल तेला कोने के ई त झगड़ा लागल तेला कोने के बारी में हगने आना जो ना जो हगने या जो या या के ना के भोकरा के धिया पुता जी का हमर त छाती फट रहल दूध डाल के। गेदाय गेदाय कते शौक से हम अचार बनबै छल, कते शौक से कि नीक से बनाब अहगर का कि भैरो साल खाइत रहब, भैरो साल खाइत रहब। आ सब कोन बंगो पोता पोती शौक में सुहारिया केला के तरकारी क देला गे। बाबू के छाछुल जाय छी आम के अचार लकाना, माई के नैला जाय छी आम के अचार लकाना। हो अचार लकाना निक बिचाल लकाना, हो अचार लकाना निक बिचाल लकाना। ओ बाबू के छाछुल जाय छी आम के अचार लकाना, माई के नैला जाय छी आम के अचार लकाना। जा लाल जी नानी गाँव किया कि फुतला जते आम चले चब के अचार में चिल दलकै आ छोटका छोटका वाला के कहल गए कि जो बउआ नानी के पहुँचा दी नानियो अचार बनेते। ताहि दुआरे जा रहल छी नानी के पहुँचा देबै आ कहबै कि अचार धरे के चील के बना ले आ मसाला भरि के दऽ दी छुकैला लौदा में। है हे नाम झाड़ा फिरलू हन अपने गैर धोइ छी तब जाब घर पर त खूब खायब भऽ गेल। अरे बे तोरी भाई ये छोरा लागे जाइए जे आम हमरा छिने छले एकरा हम बता रहल छी। रोक तू तोरा हम बतबै छी। बाप रे बाप रे बाप तोली भाई क्या आम के मोता लगा भागला ले लो भाई रुक रुक अरे तोली ने कितना छाल मोटा पाला है ए तोरा रे ए रुक रुक माला लगा आपू के तोरा का छोड़ रे ए फाइट कर ले ले चला हम माला हम मोटा लगा कत्ता पार रे अरे ले के सगाई करा ये छाल ये तो खेल छै हम का रुक तू रुक पकड़ा भी सब पता चल रे अलवा आवा झुना लाल छै रे ई छोरा कत्ता चल गेलै से नै जाय बुझता के मार के मार ई छोरा दे रे पर ले के सगाई अरे रे आम के छोरा रे रे कुंती बारे भाग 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 आम के बोला के भाग भाग अपना गे लुक जा गए हमरा हाथ में भाग भाग में मोटा चल दे हम कलर किया नहीं तो सरवा नहीं तो तू हमला हाथ से मोटा तू आम के छीन के लगली ते काल में नहीं भेलाओ छोड़ तू तोहर तोहर हमर बेटा बिछनल है मुश्किल से हमर बेटा रे छोड़ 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 रे रे छोड़ ना अगर तू तोरा छोड़ ना हट ना तू भाग ना हम छीन के तोरा छोड़ तू छोड़ दे का दे दो देला भलवंशी के काम होता छोड़ लेकिन छोड़ हमरा हमरा तू हमरा धमकी देबे हमरे अंगना से आदमी तोरा की लगलो हमरा पता नहीं चलता है ये तू देख ले तू देख ले रे रे सब बुझै छियो छोड़ 3 2 1 jump. गे दाय गे दाय गे आधी राती उठ का बेटा हमर हम बिचकलाइने छलै गे माय गे माय आ दू दू फक का चिरका कहलियै अचार बनेबै दाय गे से हो हमरा भोग नहि भेल दाय गे दाय नहीं टूटी अचार खेला नहीं खाइ छला पकड़ी में फेंक देलकै गे माय गे। बाबू बाबू बाप के आलू वाला बाबू बाबू के नहीं छा। तू दुनू मैं बेटी ता मैं बेटा ता एक नंबर अथी छा, एक नंबर अथी ने खेला ने खा देला खिचड़ी को देली ना छल। हम तो अपने टेंशन में छी। ई आम के बोला जे गेले पोखर में ई अब पाइक के निकलतै कि अचार बन के निकलतै कि कादो बन के निकलतै, ई तो बात तुए में आप देखल जा।